बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहिठाम अहाँ एहि बातक देख सकैत छी 18 अध्याय के एक पद में। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होयत कि आजुक दिन हमरा सब 18 अध्याय के अध्ययन करब एहि बुद्धि के पोथी में, अर्थात नीति वचनक के पोथी में। आ जे दोसरासँ अलग भऽ जाइत छथि, पहिल पदक देखियौक, आ जे दोसरासँ अलग भऽ जाइत छथि ओ अपने इच्छाके पूरा करबामे लागल रहैत छथि आ सब प्रकारक नीक बुद्धिसँ ओ बैर राखैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हँ पद 1 मे। एहि पदक नीक रूपांतरण होइत एकटा आदमी अपने सुखक लेल हर प्रकारक बात करैत छथि आ युक्ति लगाबैत छथि, मुदा दोसराके ज्ञान देबामे ओ कंजूसी करैत छथिन। सोझ गपमे ओ चाहैत छथि कि ओ ज्ञान प्राप्त नहि करैक, मुदा परमेश्वरक पवित्र पोथी बाइबिल चाहैत अछि कि अहाँ सब केओ खूब नीक आ बुधियार बनि जाउ, जाहिसँ अहाँक जिनगीके भिनसर, अहाँक जिनगीके दुपहरिया, अहाँक जिनगीके राति आर अहाँक जिनगीके सुखद घड़ी सब बातमे प्रभु अहाँक संगे रहथि। यह बात सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीमे सीखने छलहुँ हेँ आर सीख रहल छी। यह ओ विभाजन अछि जाहि विभाजनक परमेश्वर देखैत छथि, मुदा हमरा सब एहि काजक जाहि तरहक विभाजनक देखैत छी ओ ओहि तरहक विभाजन परमेश्वर नहि देखैत छथि। पवित्र बाइबिल एहिठाम ओहि बातक बतावल गेल अछि। सोझ गपमे पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम ओहि बातक बतावल गेल अछि जाहिमे वचनक दिस लोकक शिक्षा प्राप्ति करबाक लेल उत्साह देवल गेल छनि। अर्थात ऊपर शिक्षा प्रदान करऽवला प्रभु छथि, हमरा सब हुनक शिक्षाके प्राप्त करी आर अपन मनक तैयार राखी। एहि तरहक धनक आवश्यकता हमरा सब गोटेके जिनगीके लेल अछि, किएक तऽ प्रभुक विभाजनक क्रिया एहि तरह रहैत छनि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 17 पद एहि कथाके आओर बढ़ि चढ़ि कऽ साबित कऽ दैत अछि कि बुद्धिके विद्यालयमे सम्मिलित भऽ कऽ हमरा लोकनि परमेश्वरक ज्ञानक सीख रहल छी। अहाँमे से बहुत केओ छथि जे एहि ज्ञानक सीख कऽ बहुत आगाँ बढ़ि गेल छथिन। एहि बातक हम एहि द्वारा बाजि रहलहुँ हेँ किएक तऽ अहाँक पाती एहि बातक गवाही दऽ रहल अछि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 17 पदके देखियौ। तैँ प्रभु कहैत छथि कि हुनका बीचमे सँ निकलू आ फरकेमे रहू, अशुद्ध वस्तुके नहि छुबियौक, तहन अहाँक स्वीकार कयल जायब। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 17 पदमे। एहिठाम परमेश्वरक बड्ड स्पष्ट आदेश छनि जे अपना आपके अशुद्ध वस्तुसँ अपवित्र नहि बनाउ, अर्थात अपवित्र वस्तुसँ फरकी रहू, तहने अहाँ ग्रहण कयल जायब। ओ विशेष कऽ कऽ आकारक पूजनक दिस इशारा कयल गेल अछि, किएक तऽ हमरा सब अनेरे आकारक पूजनक प्रति ततेक आसक्ति देखा दैत छियै। एहि बातसँ प्रभुके परमेश्वरके बड कष्ट होइत छनि। प्रभु अहाँके बनौने छथि, प्रभु हमर बनौनिहार छथि, तहन हमरा सब हुनका तकलीफ नहि दियैक तऽ कतेक नीक बात रहत। मुदा एहिसँ नीक हैत कि हमरा सब स्वयंके शुद्ध कऽ कऽ परमेश्वरक संगतिमे आओर बेसी मजबूत करैत चली। एहन बहुत लोक छथि जे एहि तरहक अलगाव चाहैत छथिन, मुदा जँ अहाँ अलगावके कोनो गलत काजक लेल कऽ रहल छी वा भेल छी तऽ ई अहाँके लेल उचित नहि हैत, किएक तऽ अहाँ तकलीफमे पड़ि जायब आर सब प्रकारक अनिष्ट काज अहाँके जिनगीमे भऽ जायत। अलगावक पसन्द हम करैत छी। कोन अलगावके? जाहि अलगावमे अहाँ परमेश्वरक नजदीकीमे आबैत छी आर अपन पुरान बातक, अपन पुरान पापक, अपन पुरान गलत संगतिके अहाँ छोड़िकऽ ओतऽसँ फरक भऽ जाइत छी। आ इएह इच्छा प्रभुके सेहो छनि कि अहाँ ओहि सभटा बातके बिसरा दियौक, ओहि सभटा बातके छोड़ि दियौक आ हमरा शरणमे चलि आउ। आ इएह कथा ओतऽ एहि बातक दिस खूब नीक रीतिसँ बता रहल अछि। एहि बातसँ बड खण्डित भऽ गेल मोन अहाँके कहत कि अब अहाँ प्रभुके धियापुता बनि गेलहुँ हेँ, आब अहाँ चिन्तन करू, चिन्ता नहि करू। प्रभुके संगतिसँ फरक भऽ कऽ केओ किछु नहि कऽ सकैत छथि। परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक कहैत अछि कि हमरासँ फरक भऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। आ एहि तरहक मनुख संसारमे तरह तरहक उपद्रवमे, तरह तरहक तकलीफमे पाओल जाइत छथि। हुनका सङ्गे कोनो तरहक कोताही परमेश्वर नहि करैत छथिन। मूर्ख लोकक मोन समझक बातमे नहि लागैत अछि। ओ मात्र अपन मनेक कथाके प्रकट करऽ चाहैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम दू पदमे देख सकैत छी। एकटा प्राध्यापक हमरा लग नीति वचनक एकटा सूचीके पठौने रहथि। एहिमे किछु नीति वचन पवित्र बाइबलक अनुसार छलैक, ओ एहिठाम सेहो लागू भऽ जाइछ। आ जँ हम सोचनाइ आरम्भ कऽ दैत छी तऽ अपनो मोनसँ किछु एहन बातक संग्रह कऽ कऽ पठौने रहतै जे आजुक युगमे खूब सन्दर्भित भऽ कऽ लागू होइत अछि। जेनाकि एकटा उदाहरण अहाँ लऽ कऽ देख सकैत छी। ओ आबि कऽ कहलनि कि जेकरा अहाँ नीक करबै वएह अहाँके खराब कऽ देत। ध्यान दियौक, ओ एकटा नीति वचन लिखने छलाह कि जेकरा अहाँ नीक करबैक वएह अहाँके खराब कऽ देत, अर्थात वएह अहाँके तोड़ि भाङि देत। ई मनुख जातिके स्वभावमे अछि, किएक तऽ ओ प्रभुके नहि चिन्है छथि, एहि द्वारा हुनका मोनमे एहि तरहक स्वभाव भऽ गेल छनि। जतऽ दुष्ट आबैत अछि ओतऽ अपमानो आबैत अछि आ निन्दित काजक सङ्गे नाम धराइ होइत अछि। एहि बातक अहाँ पद 3 मे देखैत छी। मान लियौ अहाँ नीक काज नहि कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ निन्दित भऽ जायब, अहाँ निन्दनीय भऽ जायब, अहाँके निन्दा करऽवला कमी नहि रहत। मुदा चिन्तन इएह करू कि परमेश्वर जे वर्तमानमे छथि, परमेश्वर जे भूतमे छलाह, परमेश्वर जे भविष्यमे छथि, हुनका दिस हमरा सभक कोन तरहक व्यवहार अछि। वर्तमानक नीति वचन एहि बातक कहैत अछि। जतऽ ओ जाइत छथि ओतऽ हुनका सङ्गे खुशी आ आनन्दक साथ हमरो लोकनि जा सकैत छी। उलट फेर नहि करियौक, खाली प्रभुक सङ्गे बनल रहियौक। परेशान नहि भऽ जाउ, किएक तऽ प्रभु अहाँक सङ्गे छथि। संसारक दुःखक देख कऽ बेसी कोनो हतोत्साहित होयबाक आवश्यकता नहि अछि। अपन दुःखक देख कऽ बहुत बेसी घबरेबाक आवश्यकता नहि अछि, किएक तऽ पैघसँ पैघ काज अहाँक जिनगीमे अहाँक परमेश्वर, अहाँक उद्धारकर्ता कऽ सकैत छथि। मुदा अहाँ अपन विश्वासमे दृढ़ बनल रहू, तकरासँ डगमगाउ नहि। मनुखक मुखक वचन गहीर जल वा उफान करऽवाली नदीक जकाँ, बुद्धिक जकाँ होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 4 पदमे देख सकैत छी। जँ पवित्र वचन अहाँ सुनऽ चाहै छी तऽ अहाँ सुनियौ, आ जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे खोलि कऽ देखियौक। 18 अध्यायके 4 पद। मनुखक मुखक वचन गहीर जल वा उफान करऽवाली नदीक जकाँ वा बुद्धिक जकाँ होइत अछि। आ जतेक वास्तविक मसीही छथि ओ प्रभु यीशु मसीहके अपन हृदयमे राखि कऽ छोड़ि देने छथि। आ इएह काज आजुक दिन अहूँके करबाक अछि, किएक तऽ पवित्र आत्माके काज तहने अहाँ अपन जिनगीमे देख सकैत छी, तहने अहाँ पवित्र आत्माके चिन्ह सकैत छी। अन्यथा अहाँ पवित्र आत्माके नहि चिन्हबेक आ नहि हुनका सङ्गे अपन जिनगी बिता सकैत छी। प्रभु यीशु मसीह मन्दिरमे ठाढ़ छलाह जहन मिलापवला तम्बूके पबनीके दिन पानि ठाढ़ भऽ कऽ बहैत रहैक। तहन ओ बजलाह, अहाँ जँ केओ प्यासल छै तऽ हमरा लग आउ आ पीऊ, आ जे हमर ऊपर विश्वास करता है ओ कहियो प्यासल नहि रहता। एहि बातक अहाँ देख सकै छी यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 7 अध्याय 37 पद और 38 पद में। एक बेर आर देखियौ हमरा संगे, आ जँ केओ प्यासल छी तऽ हमरा लग आउ आ पीऊ, आ जे हमर विश्वास करता है ओ कहियो प्यासल नहि रहता है। एहि प्रकारक बात हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल में बेर बेर देखै छी। प्रभु यीशु मसीह बड़ जोर दऽ कऽ एहिठाम बाजि रहल छथि कि जे हमर पानिमे सँ पीता ओ कहियो पियासल नहि रहता। अपन अथाह प्रेमक बात, अपन अथाह ओहि कथाक एहिठाम पारंगत भऽ कऽ प्रभु यीशु मसीह मनुख जातिके सिखा रहल छथि, अहाँके वा हमरा सिखा रहल छथि। यूहन्ना के पोथी तकर 7 अध्याय तकर 39 पद में एहि बातक बतायल गेल अछि। आत्माक काजक विषयमे एहिठाम प्रभु बतौने छथि आ इएह कथा ओतौ भऽ रहल अछि। ध्यान दियौक कि आत्माक काजक विषयमे एहिठाम प्रभु बतौने छथि आ इएह काज ओतौ भऽ रहल अछि। दुष्टक पक्ष लेनाइ आ धर्मीके हक मारनाइ नीक नहि अछि। एहि बातक एहिठाम अहाँ देख सकै छी पद 5 में कि दुष्टक पक्ष लेनाइ आ धर्मीके हक मारनाइ नीक नहि अछि। कोनो दुष्ट लोकक संगे कहियो कोनो परिस्थितिमे समझौता करबाक आवश्यकता नहि अछि। कहियो धर्मी मनुखक संगे अनर्थ नहि करब, ई प्रभुके बर्दाश्त नहि भऽ सकैछ। बहुत लोग ई सोचैत छथि कि ओ प्रभुक भक्त छथि, प्रभुक लोक छथि, हुनका हम सतेबो करबनि तऽ की हेतैक। एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे हमर भक्तक सतावत हम हुनका नहि छोड़बनि आ नहि कहियो एहन दुष्टक हम बढ़ऽ देबनि। दुष्ट राष्ट्रक संगे समझौता करबाक आवश्यकता सेहो नहि अछि, किएक तऽ हमरा लोकनि एखन बुद्धिक विद्यालयमे छी, बुद्धिक महाविद्यालयमे आबि गेल छी, तहन बुद्धि सीख रहल छी। जे बुद्धि परमेश्वरक बुद्धि अछि, कोनो हमर नहि, कोनो विद्वानक नहि, मुदा ई परमेश्वरक बुद्धि अछि जे पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित अछि। ई नीति वचनक बड़ व्यवहारिक ज्ञान जे सब मनुखक काज आवत प्रभुक वचन बता रहल अछि। मुदा आजुक दुनियामे ई बात लागू होइत अछि, किएक तऽ आजुक दुनियामे एहन बहुत राष्ट्र अछि जे एहि तरहक व्यवहार जे कमजोर राष्ट्र अछि तकरा संगे कऽ रहल अछि। बात बढ़नाइ बहुत बात अछि, मुदा बातक छोट करनाइ नीक बात अछि। हमरा लोकनि गामो पर देखै छी कि लोक बात बढ़ा कऽ झगड़ा झंझट बढ़ा दैत छथि, मुदा जे नीक लोक छथि ओ बातक घटा कऽ तकरा झाँपि तोपि कऽ झगड़ाके समाप्त कऽ दैत छथिन। हुनक कहनाइ छनि कि झगड़ा करलासँ अहाँके की भेटत, की लाभ हैत। मुदा जे केओ मूर्ख छथि ओ विनाशेके दिस ताकैत छथि, किएक तऽ ओ विनाशक देख कऽ खूब आनन्दित होइत छथिन। एहि तरहक लोकक स्वभाव आजुक युगमे हमरा लोकनि देखै छी कि एहि तरहक लोक छथि और हुनक वचन हुनक प्राणक लेल फंदा भऽ जाइत छनि। बहुत बेर हमरा सब अपने वचनक कारणे, अपने बातक कारणे फँसि जाइत छी। काना फूसी करऽवलाक वचन स्वादिष्ट भोजनक जकाँ लागैत अछि। देखियौ कतेक नीक बात एहिठाम हमरा लोकनि नीति वचन देखै छी कि काना फूसी करऽवलाक वचन स्वादिष्ट भोजनक जकाँ लागैत अछि, ओ पेटमे पचि जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 8 पदमे देख सकलहुँ हेँ, जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि चुगली करऽवलाक वचन बड़ मीठ लागैत अछि। ओ बड़ नीक रीतिसँ कोनो बातक चुगली करत, अहाँके छोट कऽ देत, अहाँके तकलीफमे आनि देत आ हुनका बड़ आनन्द भेटैत छनि। एहन लोकक हँसिएसँ अहाँ बुझि जेबै कि केकरो सता कऽ आबि रहल छथि आ बड़ आनन्दित भऽ रहल छथि। एहि तरहक लोक आजुक युगमे छथि, एहि तरहक लोकक कमी नहि छैक। अहाँ कतहु जाउ एहि तरहक लोक अहाँके अवश्यके भेट जायत। मुदा प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हमरा संगे छथि हुनका हम कहियो मूर्खक जालमे नहि फँसऽ देबनि। भऽ सकैछ कने कालक लेल अहाँ बा हम फँसि सकैत छी, अहाँ बा हम तकलीफमे आबि सकैत छी, मुदा परमेश्वर जे हमरा सब गोटेक उद्धार करता छथि ओ कहियो हमरा सभक एहि अवस्थामे पड़ल रहल नहि देत। बा एना कहियो सोच गपमे कि बहुत काल धरि ओहि अवस्थामे हमरा सब गोटेके हमर उद्धारकर्ता नहि रहऽ देथिन। आब हमरा सभक लग आओर एकटा बड्ड लड़यवला नीति वचन अछि, जाहिमे ओ अहाँक भक्तिके विचारक बताबैत अछि कि अहाँक भक्तिके विचार खूब मजबूत रहबाक चाही, जाहिसँ अहाँक कोनो तरहक सांसारिक मोह अपना दिस नहि लऽ जाइक। इएह प्रक्रिया अहाँके अपनाबैके अछि आ एहिमे अहाँके खूब मजबूतीके साथ ठाढ़ रहबाक अछि। यहोवाक नाम एकटा दृढ़ किला अछि, धर्मी ओहिमे भागि कऽ सब प्रकारक दुर्घटनासँ बचैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 10 मे देख रहल छी। यहोवाक नाम एकटा दृढ़ किलाक जकाँ अछि, धर्मी ओहिमे भागि कऽ सब प्रकारक दुर्घटनासँ बचैत छथि। यहोवाक नाम प्रभु यीशु मसीहक नाम अछि। ओ यीशु कहाबैत छथि, कारणे लोकक एहि बातक ऊपर विश्वास रहनि जे प्रभु यीशु मसीह संसारमे आबि कऽ अपन लोकक लेल उद्धारक द्वार खोलि देथिन आ ओ काज ओ कऽ देने छथि। जँ अहाँ रोमीक पोथीक पढ़बैक तऽ पायब कि इब्राहिमोसँ पहिने प्रभु यीशु मसीह छलाह। एहि बातक प्रमाण ओतय भेटैत अछि। तकरा बाद एहि बातक प्रमाण अहाँ एसायाक पोथीमे देख सकैत छी कि एसायाक आबयसँ हजारों हजार बरख पहिने प्रभु यीशु मसीह पिताक राज्यमे छलाह। अर्थात ओ कहियासँ छलाह एहि बातक कोनो ऐतिहासिक प्रमाण नहि भेटैत अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि हमर उद्धारकर्ता बहुत दिनसँ एहि संसारमे आबऽके लेल बाट जोहि रहल छलाह आ जहन हुनक काल आबि गेलनि तहन ओहि संसारमे आबि कऽ मनुख जातिके लेल एकटा सुरक्षित बाट खोलि देलखिन, जाहि बाट दऽ कऽ मनुख पिताक घर तक जा सकैत छथि। यह बात धियापुताके सिखौनाइ उचित अछि, किएक तऽ ई सिखाबऽसँ बुद्धिके विद्यालयमे आबि गेलाके बाद अहाँ खूब पैघ पैघ तगमा पाबि सकैत छी आ आरामक कथामे अहाँ रहिकऽ, आरामक बातमे अहाँ रहिकऽ, आरामक बातके सीख कऽ दोसरोके लेल सुरक्षा प्रदान कऽ सकैत छी। एहिठाम अनुभवक बात नहि अछि, एहिठाम परमेश्वरक प्रेमक बात अछि। धनिक लोकक धन हुनक नजरीमे गढ़वला नगर आओर ऊँच पर बनल नगरीके दीवार अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ धनिक छथि हुनक मन सर्वदा धनेक दिस लागल रहैत छनि। एहिमे मूल बात यह अछि जे इसराइल आओर कलीसियामे की फरक अछि। एहि बातक ज्ञान अहाँ एहिठाम सीख रहल छी कि जे भौतिक दुनियामे रहि कऽ भौतिक बातक प्राप्ति करबाक लेल मनुख बहुत तरहक योजना बनाबैत रहैत छथि, मुदा ओहिमे हुनका किछु नहि भेटैत छनि। हमरा सभक संगे जे किछु भऽ रहल अछि तकरा ऊपर ध्यान दियौ कि प्रभु परमेश्वर अहाँसँ कतेक नहि राखैत छथि। नीति वचनक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी कि हमरा लोकनि आनन्द प्राप्तिक लेल बहुत तरहक प्रयास करैत रहैत छी, मुदा जाबे धरि केओ परमेश्वरक विद्यालयमे सम्मिलित भऽ कऽ पवित्र पोथीके वचनक अध्ययन नहि करताह हुनका एहि बातक ज्ञान नहि भेटतनि। आ जहन अहाँके लग ज्ञाने नहि रहत तहन अहाँ परमेश्वरक कोना कऽ बुझि सकैत छी, कोना कऽ जानि सकैत छी, कोना हुनक संगतिमे रहि सकैत छी। मुदा कलीसियाके काज अछि, मण्डलीके काज अछि कि अपन लोकक लेल एहि तरहक कथाके बताबैक जे सत्यके ऊपर आधारित अछि, ओहिमे कल्पनाके एको रत्ती कतहु कोनो तरहक स्थान नहि अछि। हमरा लोकनि देखै छी कि यहूदा प्रदेशमे एहि तरहक श्रेणीमे बहुत राजा भेल छलाह, किएक तऽ ओ सब बेसी उल्टे काज करऽवला रहथि, मुदा बहुत कम राजा एहन छलाह जे परमेश्वरक भक्ति भाव अपन लोकक सिखौलखिन। तहन हम देखै छी कि एहि तुलनात्मक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक पाबै छी जे किछु सुलझल बात छल तकरा ऊपर मनुख ध्यान देने रहथि, मुदा जे सुलझल गप नहि छल तकरा ऊपर मनुख ध्यान नहि देने रहथि। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि। परमेश्वरक धियापुता एहि सम्बन्धमे बड कथाक ऊपर ध्यान करबाक अछि। जे बिनु कथाक सुननहिये उत्तर दैत छथि ओ मूर्ख गिनाबैत छथि आर हुनक अन्दर होइत धन नहि रहैत छनि। एहि बातक अहाँ सत्यापित कऽ सकैत छी नीति वचनक पोथी तकर 18 अध्याय आ तकर 13 पदमे। जे बिनु कथाके सुनाइए उत्तर दैत छथि ओ मूर्ख गिनाबैत छथि। तहन जे बात भऽ रहल अछि तकरा सुनि कऽ अहाँ उत्तर दियौक, तहने अहाँ परमेश्वरक महिमाके देखब आ पायब। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा सिखबाक अछि, किएक तऽ बहुत न्याय तुरन्त पाबैत छथि कि बहुत लोक न्याय तुरन्त पाबैत छथि, किएक तऽ हुनक पाप खूब निर्घिन रहैत छनि। अहाँ बाजि सकैत छी कि परमेश्वर न्याय करऽमे देरी नहि करऽवला छथि। हमर अर्थ इएह भेल। जानियौक जे कथाके ओ बात तकरा ऊपर जे शोध भऽ रहल अछि, हमरा लोकनि अखन नीति वचनक पोथीमे छी आ सीख रहल छी आ अपन न्याय सुना दैत छथि। अहाँ न्याय नहि सुना सकलहुँ हेँ, किएक तऽ सर्वोच्च न्यायाधीश तऽ वएह छथि। कोनो बातक बजलामे एहिठाम ओहि रीतिसँ अहाँ गाबि सकैत छी, बता सकैत छी, बजा सकैत छी, मुदा जे बात परमेश्वर सर्वशक्तिमान परमेश्वर छथि जे ओहि विधाके जहन ओ बता रहल छथि से कतेक नीक हेतैक। अहाँ अनेरे अपन विचारक किएक व्यक्त करैत रहैत छी? हम इएह कहब कि अहाँ अनेरे किएक अपन विचारक व्यक्त करैत रहैत छी? रोगमे मनुख अपन आत्माके कारणे सम्हरैत अछि, मुदा जहन आत्मा हारि जाइत अछि तहन एकरा के साथ चलि सकैत अछि? एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पद 14 मे पोथी भेल नीति वचन। अहाँ अपन ओहि बातक लऽ कऽ नहि बढ़ू जे अहाँके तोड़ैत अछि, जे अहाँके फरक करैत अछि, जे अहाँके प्रभुके संगतिसँ दूर करैत अछि। हम बेर बेर कॉल जोड़ि कऽ अहाँसँ बाजि रहल छी कि अपन प्रभुक संगतिसँ फरक नहि हो। यह बुद्धिके पोथीमे हमरा लोकनि मूल रूपे सीख रहलहुँ हेँ बा ओहि पीड़ासँ उबरि सकैत छी जतऽ अहाँ एखन पड़ल छी, जँ अहाँ परमेश्वरक संगतिमे रहबैक। मुदा जहन अहाँ आत्माके घायल कऽ दैत छी, जहन अहाँके आत्मा घायल भऽ जाइत अछि, तहन पूर्ण रीतिसँ अहाँ टूटि जाइत छी। एहि तरहक परिस्थितिमे आबि कऽ मात्र ईश्वर अहाँके मदद वा सहायता कऽ सकैत छथि। अहाँके जे लोक अपन छथि ओ कहियो एहि तरहक परिस्थितिमे आबि कऽ अहाँके मदद नहि कऽ सकैत छथिन। अहाँ नहेम्याके कालक याद कऽ रहलहुँ हेँ, याद अछि कि नहि? हमरा लोकनि पढ़ने छलहुँ ओहि पोथीके। नहेम्याके जहन एहि बातक अनुभव भेलनि, एहि बातक अनुभूति भेलनि कि प्रभुक द्वार टूटल छनि, प्रभुक मन्दिर ढहि ढन बना गेल छनि, तहन ओ ओतऽ आबि कऽ एहि काजक कऽ देलनि। मुदा यरूशलेमक राजपाल नियुक्त भेल बादो, अर्थात नियुक्त भेलाक बादो ओ अपन स्थितिके अपन प्रभुक संगे बनौने रहल छलखिन, तकरा ओ कहियो अन्यथाक दृष्टिमे नहि देखने रहथि। आ जहन परमेश्वरक वचन हुनका ओहि बातक सिखौलथि तहन नहेमिया बुझि गेलाह कि आब हमरा की करबाक अछि। यैह अहूँके करबाक अछि। नहेमियाक पोथी तकर 8 अध्याय तकर 10 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। अब तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। हँ, जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँके जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।